काम करैत करैत भरि दिन देह दुखाइत रहैया, असगरे घरे बाहरे खटऽ पड़ैया। बुझाइया ठंडा लागि गेल कि की, एते कहूँ जाड़ भेल हन। बाप रे बाप, जानै छियै कते हमरा कोई रास्ता में अहाँ खातिर गीत गाबै। बाप रे, बुझाइ छै घीए ने मनवा ढारि लेलकै। ई मौगी संगे जाइ छै, के संगे साउस संगे खाइ छै, तकरा हम की करबै से बुझलियै? बाप रे बाप, हम अपने तऽ बुझू ऊ आदमी छै जे ओकरा तऽ हम जिते उठा कऽ पीजे मिले खातिर दिल बेकरार काहे होला, आ कनिया से हमरा इतना प्यार काहे। जानलियै हमर धनिया पियरगर छै, पिया कमैला सब लाचार किए होइ छै, आ रुपिया कमैला सब लाचार किए होइ छै, प्यार किए होइ छै। हमर धनिया कतऽ गेलै रे? वाह वाह, हमर धनिया कतऽ गेलै? हे हे, खूब खुश रहू। बढ़िया छियै? आ दे गया, रखो। वाह। ना। बाप रे बाप, जानै छियै कते हमरा भरि रास्ता में अहाँ खातिर गीत गाबै। हमरा ने दुनिया में देखै छी सबके सबसँ प्रेम होइ छै लड़की लड़कियाँ सब, लेकिन पता नहि हमे गीतो गाबै छलियै कोन जानै छी, कनिया से हमरा एते प्यार किया होइ छै। बड़ी हमरा याद आबै छलै, हमरा एको रत्ती मोन नहि लागै छलै मुम्बई में, लेकिन चौक आर पर से घुमि कऽ आबै छी दोस्त आर से मिल कऽ। तो अब की करना? बाप रे बाप, अभी आने की आए हमें लिए पहले मम्मी है, मम्मी है। आप फोन किए थे ना? हाँ। हम इसलिए सोचे थे मम्मी बन जाएंगे। ओ तनी की मेरे लिए तैयार नहीं थी? वाह रे वाह, लेकिन मतलब अहाँ गांव के जाय के लिए तैयारी में छियै जे अइते आ बस फुर नहीं, आइ नहीं जेबै, कल्ले कल्ले जेबै। आइ हम बड़ी थाकल छियै, ट्रेन में एलियै ने झूले, पूरे बदन आर झूल रहल छै, आइ हमरा जायके नहि मन छै मम्मी। नहीं जाएंगे हम। बाप की कहिया भाई, ई साला कनिया सब ने मजबूर कर दै छै। एकरा माय के भेंट करे ला हम कहब ई जो बम्बई से लिए कमा कऽ जाइ छी कनी आइ कनी। ओह, आइ अहाँ नहीं छोड़, बात मानू ने की? ना, हम जाएंगे आज मम्मी। अरे बाप रे बाप। अच्छा ठीक छै काका, मम्मी मेन बात, अरे हमरा ई दिसंबर, अरे जनवरिए में हम गेल छलियै, एक साल हमरा 1 साल 1 महीना हो गेल। हाँ। मम्मी ये तो गाँव नहीं गेलियै हमरा। नहीं। अच्छा ठीक छै, एगो काम करू, आइ अहाँके गाँव नहि जाइके छै, ठीक? हमे जाइ छियै मम्मीसँ भेंट करै, ठीक छै? मम्मीके फोन कर दै छी, ठीक? तब मम्मीसँ बात करै छी, ठीक ने? अरे बाप रे बाप, बुढ़िया हमरा कहते कि जे एते दिन के बाद मेहमान फोन केलकै, लेकिन की करिए, बता के जाइए कि नहीं करिए? अच्छा छोड़ू, बुढ़िया अपने फोन करते, अहाँ चोरा के फोन नहीं करबै, हम आबै छी पहिले घुमि कऽ तब तब जेबै, ठीक छै? ठीक, हम जाइ छी। अहाँ फोन नहीं करबै, अपने बुढ़िया करते हैं कि कोई दे नहीं रहा? नहीं। हाँ। बता देलियै मम्मी के। अच्छा छोड़ दियौ, बुढ़िया फोन करते तब हम एबै जेबै। काम करैत करैत भरि दिन देह दुखाइत रहैया, असगरे घरे बाहरे खटऽ पड़ैया। बुझाइया ठंडा लागि गेल कि की, एते कहूँ जाड़ भेल हन, आ कनहु नहि निकलनाइ भेलै। खिचड़ी जे टबकेबै सेहो नहि चढ़ले छै ओहिना। हमर बेटी कहलकै जे मेहमान एलखिन, आइ अबैया छै, देखिए फोन करतै। हमरा के कहलियै अपना बेटीके, गे दाइ मोबाइल तू ही लऽ जो, हमरा छोटके दऽ देतै, बड़का दऽ कऽ हमरा गेलै। मम्मी के फोन छै। हेलो। हेलो। हाँ हेलो। ई तऽ लगै छै नमहरमा बोलै छै। हाँ, के? मम्मी, गोर लागै छी। हेलो मम्मी, गोर लागै छी। अच्छा नमहान जी। हाँ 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 हाँ। रहथिन, खुश रहथिन। कखन एलखिन? मम्मी अभिये तऽ आबिते छियै हमहूँ। ओ पहुँच गेलखिन घरे? हाँ हाँ हाँ, अखनी तऽ एलियै हन या गाँव पर बैग आर रखलियै हन। हाँ। बस निकललियै हन, कहलियै चौक दिसन से घुमै। अरे जा, अहाँके बेटी फोनो कऽ देलक? अरे तेरी, हालांकि हाँ हाँ, ठीक छै ठीक छै मम्मी, सब कोइ बढ़िआँ छै। अरे भगवान, हमरा तऽ कहने यऽ जे नहि हमरा मायके पहिले भेट केने आबू, मायके पहिले भेट केने आबू। हमरा तऽ बुझू जामक देह पर सँ उतारि देलक हन, मायके भेट केने आबू, मायके भेट केने आबू। सुनू ने। हाँ। कहि देलियै हन बुचिया के तऽ हमहूँ अबै छी आइ। अब आइ दिनसँ गाँव अयलै हन, आब धरना धरसै नहि रहतै तऽ हम कतऽ सब की खाइ लगबै पिए लगबै। सुनथिन ने? हाँ। देखथिन, जाड़ ठाढ़के दिन छै, लोक अपना अङ्गना घरमे लोक रहै छै दबकल। कथी लए झूठे बुझऽ नहि आबै छै हमरा बेटीके, धिया पुता वाला मरि छै की जाने कते, कहिया ओकरा भगवान बुद्धि देतै से। कथी लए अयबै? से सब हम नहि जानै छी। देखियौ, हमरा धन मे धन एगो वएह यौ, आब ओकर बाद जे नहि करब तऽ हमरा बड़ा कष्ट हैत। सुनू, हमे बेसी कोनो खाइ छियै? अरे तीमन तरकारी दूगो तीन गो बना लेब, पापड़ तिलौरी जे हेतै छानि लेबै, भऽ गेलै बस। हम खा लेबै, अहाँ सब भेट घाट कऽ कऽ चलि एबै। बेचारीके संतोष हेतै, रुसि रहतै। अहाँके बेटी बड्ड रुसन मारियौ, बाप रे बाप। लगै छै जेना बाप कमा कऽ हमरे लग कऽ दऽ गेलनि हन, तहिना कनि दूगो चारि गो तरकारी बना लेब, तरुआ बना देब, तहिना कऽ मनबो करतै। सुनथिन ने मेहमान? की कहथिन मम्मी? कहलियनि कि जे हमर बेटीके बुद्धि नहि छै, कमसँ कम ई तऽ होशियार छथिन। आब एलखिन हन साल भरि 6 महीना पर बाहर परदेशसँ, तऽ की झूठेके एखन एने ओने करथिन? रहथिन दुनू आदमी एखन से सम्हारि कऽ घर पर, बुझलखिन? आ 2-4 दिनके बादमे अपन अयथिन। आइ दिन कोन छलै? दिन तऽ छलै शनि। ओ हो हो, मम्मी तऽ बड़ नीक छै, हम चलि अबै छी तऽ। हे सुनथिन ने, आइ शनि दिन छै, शनि रवि कऽ कोन देखै छियै कोनो काज लोक करै छै? अशुभ दिन होइ छै। ओ सब आब छोड़ू, हमरा बेसी पकाउ नहि, ठीक छै? हम आबै छी की। कोनो क्या करियै? अहाँ सुनथिन ने? की? कहलियनि कि जे देखथिन, एहि जाड़ ठाढ़मे कथी लए हमरा बूढ़मे हरान करै छथिन? ई तऽ जानिते छथिन, हमर बेटी एतऽ अबै छै तऽ एगो भातो नहि पकाबै लए जाइ छै, आ मर कतऽसँ पसैतै? तऽ हिनका कहलियनि कि हमरा बड़ी ठंडा लागैए, ओहिना बुझाइए जेना मलेरिया धऽ लेलक कि मियादी, से किछो बुझेबे नहि करैए। कहलियनि से नहि अयथिन। की भेलै छै? तबियत खराब छै ने हमरा। भेट कहलथिन, अहाँके बेटी बड़ दुलरी यऽ ने, हम नहि जेबै तऽ बुझै छी हमरा थोड़ दशा कऽ कऽ छोड़ि देत। समझा बुझा देथिन नमहान, बुझलखिन? आ कथी लए देखियौ, हम आबै छी कि मम्मी, इतना टेंशन भऽ जायत ने हमे। देखियौ, हमरा आबिते आबिते पहिले कॉल केलक, हमरा मम्मी से भेंट केने आउ। हम तऽ आबै छी, तकर बाद जे हेतै से हेतै, ठीक छै? तऽ सुनि लिअ नमहान, अगर जिद धयने छी अहाँ दुनू प्राणी तऽ अपन आयब तऽ आउ, जे बनल यऽ वएह खियाम। खिचड़ी बनल छै, वएह खाय पड़त अपन। हमरा बुते नहि हैत कयल धयल, अपने मरै छी की। मम्मी? खिचड़ी बनेलियै हन। ओ तऽ सोना मे सुगंध छै मम्मी, बाप रे बाप। दिन कटि जेतै भने, पाप ताप जे हेतै, एने ओने वाला काल कष्ट करि देतै, तब तऽ हम आबिते छी। बाप रे बाप, जल्दी कर, घी आर छै ने? नहि नहि, घी कहाँ छै? कतऽसँ एतै घी? गाय बिसरि गेल। कोनो बात नहि, कोनो बात, हम एबै, हमरा पता छै। अबै छी, अबै छी, अहाँ राखू फोन, राखू। बाप रे बाप। बाप रे बाप, देख, ई जमाइबा जे हमर छै, खैन खैन रहै छै। किल्लाइ छौ बोला लेलकै से नहि जानि। बाहर से भेने तऽ केहन मनसा रहै छलै परदेशमे। आब अखन से दुनू अयतै से बाप, आ हमरा जानके जपाल भरल रहतै। अपन खाइ छी, नहि खाइ छी, बुढ़ारी मसगर छी तऽ गमदी मारने रहै छी। अपन कुछो करब, हम सुतै छी की। अयतै तऽ अपन खैतै खिचड़ी ओहिना। घी तऽ छैहे ने जे तैं चढ़ा कऽ रखने छियै। ओहो, हमर सासू माँ के घर तऽ इएह छी। अरे बाप रे बाप। अरे बाप। हैं? मम्मी के प्यार केने छै ओ भाई। हो हो हो। मम्मी गोर लागै छी। मम्मी, हाँ, अइलो अइलो। आबि गेलखिन? हाँ हाँ, ठीक छियै ने मम्मी? हँ हँ। आइया बैग में सिरनी लड़ू आर कहलियै देवता के चढ़ा देथिन, इएह में छै हैया। अच्छा, राखि देथिन, राखि देथिन। नहि कुछो मिललै ने। हँ। तऽ जाइत रहियै, कहलकै अहाँके बेटी जे मिठाइ लऽ ले, तऽ सोचलियै जे देवते के ने लोग पहिले चढ़बै छै। हँ हँ। तऽ सिरनी लऽ इएह में छै, चढ़ा देबै देवता। अच्छा, कोइ बात नहि, कोइ बात नहि। अरे बाप रे बाप। नीके नीके एलखिन ने? हँ, बाप रो बाप, अहाँके बेटी बुझू तऽ एतेक भगदुलरी, हमरा की पता। दाइ के लऽ कऽ नहि एली? दाइ के लऽ कऽ अबै छी। इएह जाड़ के समय में यहाँ हमरा आते कोट पेंट लगेलहुँ हम, तब देखै छियै तेते आँखि में पड़ै छै कीड़ा। दू इएह दू गो दुआरे तऽ अहाँके चश्मा कहलहुँ। देखियौ, दू दू गो चश्मा रखलियै जे कहीं एगो गिर जेतै हवा बिहाड़ि में गाड़ी पर, तऽ एगो ऊपर रखि लेबै। इएह दुआरे तऽ अहाँके कहलहुँ कि जे ठंडा में कोनो जरूरी छै नहि, एहिना? नहि, बाप रे बाप, मम्मी, अहाँके हाथक खायल बुझू कते दिन भऽ गेलै, एक साल पर। अच्छा, जल्दी करिहे, हम जइबो करबै मम्मी, रुकबै नहि। हँ बेसी हँ। देर। हँ हँ। आ जा, ठाढ़। कहलियै खिचड़ी बनेलियै रहए। ओ तऽ खिचड़ी बनि गेलै खिचड़ी? हँ हँ, बनि ओ गेल छै। तखन तऽ बाप रे बाप, कहू एहन तऽ तब केहन भल मानुस नहि तऽ कहै छै खिचड़ी बनि गेलै। घेने जाइके नाम लै छै, छोड़िके लऽ कऽ नहि एलै, अपन खैते चलि जेतै। नहि तऽ जा ठाढ़ नहि हमरा खिचड़ी एकदम से कहत दालि भात तरुआ लथिन खैथिन। कहलियनि जे हमरा तबियत खराब यऽ, तऽ कहलियै इएह ने मना। तऽ मम्मी मे छौंको आर नहि देलियै हँ। की छौंक खैबै? कहलियनि नहि जे जर बोखार धेने यऽ। ने पापड़ भेलै ने चोखा भेलै, कहू की हमर इज्जत रहि गेलै ससुराल मे? देखथिन हम हिनकरा तऽ हम मना केलियनि पहिले जखन नहि आबथिन, हमरा तबियत नहि ठीक छै, लेकिन ई नहि मानलखिन। आब हम की करी? देखलखिन ने सुतल छै, डॉक्टर लग गेली, कहलक हम मलेरिया छै, कोइ कहै छै मियादी छियै। हाथो आर नहि धोलियै। अच्छा, हम आ पानि घी आर जे रहै छलै अपना सिक्के पर राखल। देखियौ, गाय बिसरि गेलै, बुझलियै? असगर बुआ के छै, घर सम्हारै छै तऽ अच्छा बाहर तऽ गेल। पहिने कनि पानि नहि दिबतौ तऽ हम मांगलहुँ खिचड़ी तऽ अहूँ खिचड़िए लऽ कऽ देलहुँ। अच्छा, लेकिन पानि पानि नहि ने आब। नहि आबै छै, नहि आबै छै, नहि छै घी आर, बुझलियै? बुढ़िया घी कतौ तऽ जरूर रखने हेतै चोरा कऽ, हमरा सब मालूम छै। ई चाउरे गहूँम के डिब्बा मे बुढ़िया घी राखै छै। एहिमे किछु भाई, ई बुढ़िया बुझै छै हम 64, हम तऽ अपने 120 छियौ बाबू। अरे वाह, तारी भला के बुढ़िया घी रखने छै चोरा कऽ। देखियौ, अखनी टटके रखलक हन ई बुढ़िया, देखलक जे मेहमान अयतै। तोरी भला जतरा बनले छै। धाका गड़गड़ा दियौ, तारी भाला के घी तऽ घी भऽ गेलै। राखि दै छियै हाइ रंग के फेर। बाप रे, बहुते उजला गेलै। घी जकाँ गमकै छै। बाप रे, बुझाइ छै घीए ने मनवा ढारि लेलकै। हमरा तऽ जाहिसँ पानि चुबै छै। अखन बुढ़िया के पानि लऽ कऽ कनि हाथ धोइ दिअ, घी तऽ गड़गड़ायले छै। हरिये ने। आह, हाथ जय हो जय। कनि कटोरा आर लैथिन ने, कनि हाथ धोइ लए कोनो प्लेट आर लिअ ने। मम्मी, केना अहाँ करै छियै? कोइ बात नहि। हम तऽ कहलियै ने चलि जैतियै रहए तऽ। नहि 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 नहि। धो ने। नहि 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 नहि, बाप रे, हम आसन पर बैठ जाइ अच्छा छियै। एने आउ, एने आबि कऽ। नहि नहि, भोजन पर हम बैठलाके बाद नहि उठै छियै। अहाँ लाउ ने, एतै धो लै छियै। बाप रे बाप, हम केना प्रिया हमर दिमाग लगलै, हम घी ढारने छी तऽ सोचैयो मनमा कि हम देख लेबै रौ भाय। आइ तऽ जतरा बनलौ रे मगरा, आइ तऽ बिल्टुआके जतरा बनल छै तोरी भाला। अच्छा ठीक छै मम्मी, बैसू। आब की करबै, हाय हाय कऽ हमहूँ खा लै छियै। की ठारि लेलकै तू? अगर एते चौसठ छी तऽ हम तोरा से बुड़बक कहाँ छी? बड़ी हसियारी, हम घी ढारि कऽ खरीद कऽ खिया देबै। मेहमान हँ कहलहुँ। हँ। आइ काल्हिमे हँ लोक आर नहि देखै छी केना केना करैत रहै छै। की की करै छै लोक? देखियौ धौ, कोइ किछो करै छै अपन करै छै, हमरा दुनिया से की लेना नहि नहि देना? सहिए बात छै। की? दुनिया से अपना हँ, नहि कोइ टेंशन। मतलब नहि। हमरा कहैके मतलब ई छलै जे जहिना अपन माय ओहिना साउस। तऽ हम तऽ हरदम अहाँके मम्मीए मानै दिलहुँ ने। सही बात। एहिमे हम कखनो कसेर करै छी? नहि नहि। आइ जहिना हमर अपन माय तहिना अहाँ। हँ। आ देखियौ, कखनो हम अपना माय से बेसिए मानै छी। हँ। अखन देखियौ, हम अपना माय के भेंट नहि केलियै, लेकिन सोचलियै अहाँके बेटी रुसि रहत। हँ। भागल भागल। सहिए कहै छी, देखियौ। आ मना केलियै हँ। नहि आउ मेहमान, जा ठाढ़ छै। जा ठाढ़ लेकिन छै। तैयो हम कहलियै नहि, हम जाइ छियै मम्मी के भेंट कऽ के। हेने आइयो अहाँके देखै छी तऽ हमर हेते को करेजा भऽ जाइए। जाइ हो, जाइ हो, माय बाप के तऽ वएह चाही दिया। आ जानै छी आ हमरा लेट भेल, मनमे- खाए दिअ। सुनियौ ने, कहै छी मनमे अरमान लागल है कि हँ। जे जमे संगे हम जे एको दिन खेत पी दे अपना बेटा में जमे में कोन फर्क छै? आ कोई बात नहीं, कोनो संगे रही बेटवा खौ, कोनो रानी बाप हो रे छी बाप, जब लोक की हमरा कहत? कहतै? नहि, लोक बाप रे बाप की कहतै जे बाप रे बाप। देखियौ मेहमान, अहाँ हमरा टेंशन नहि लियौ यौ। हम तऽ गाय पार में कहै छी जे कोनो सिंह ढाई भैया ढाई बेटवा खौ कि रानी छुछी अगर हमरा कहतै की? जे मौगी जमे संगे खैलकै हँ। की बुझलियै, तकरा तऽ हम बीचो बीच चीर देबै अन्ना, बुझलियै? कोई बात नहीं, खाओ। अहाँ एते हिम्मतगर छियै? ए ये, हमरा डरे तऽ कोई बाजै नहि छै टोला पड़ोसा में। खैया ठीके कहै छियै? देखियौ, पूछ। हाँ, बाप रे बाप, 64 निकललै, सबटा खीर बहा दऽ कऽ बहल जाइ छै बुढ़िया बिसैन। अच्छा मम्मी रुकू, हम भोग लगेबै ने तऽ खायब। हाँ हाँ हाँ, भगवान के बिना भगवान के हम भोग लगेने नहि खाइ छियै। अहाँ स्थिर रहू ने एक मिनट, भोग में की जे सुनू ने मेहमान। रुकू रुकू मम्मी, हमरा एगो बात ख्याल पड़ि गेलै। कथी? हम बताबै छी। हाँ। देखियौ, हमहूँ मर्द राजे छियै। जब हमर साउस एहन छै हाँ। तऽ हम बुझियौ केहन छियै। जब यदि हम साउस संगे खाइ छियै, हाँ कोई बरगाही भए हमरा तऽ कहि देलकै ने काल्हि के दिन मे हाँ की बुझलियै? की? जे ई छौड़ा तऽ मौगी चुतिया छियै, ई मौगी संगे जाइ छै, के संगे साउस संगे खाइ छै, तकरा हम की करबै से बुझलियै? की? बाप रे बाप, हम अपने तऽ बुझू ऊ आदमी छै जे ओकरा तऽ हम जिते उठा कऽ पीजे। हे देखियौ देखियौ मेहमान, देखियौ, अहाँ गाड़ दै छलियै केकरो आर, लेकिन थरिया उठा कऽ मुँहमे कचने जाइ छलियै। देखियौ, हमरा की भऽ गेलै दिमागमे। की भऽ गेल? हमरा भेलै की अहाँ जे कहलियै ने ओकरा हम बीचो बीच चीर देबै, से हमरा दिमागमे आबि गेलै कि तऽ अहाँ आदमी दऽ ने कहलियै चीर देबै, हमरा भेलै कि अहाँ खिचड़ी कहलियै चीर देबै। नहि नहि नहि। आ वएह भऽ गेलै हमरा दिमागमे सेट, अहाँके खिचड़ी चिरा गेल। हमरा दिमागमे भेलै कि ओकरा हम उठा कऽ पी जेबै, ओ देखेलहुँ अहाँके। हँ। अच्छा, कोई बात नहि, खाउ ने। कहै छै कि माय बेटा, माय तऽ बेटाके ऐठो खाइ छै। खा लिअ ने, नहि कोनो। लेकिन सबटा घी तऽ पी गेलै। की करियै, आब टेंशन नहि छै। का बुढ़िया अपन खिचड़ी खैतै के खिचड़ी खैतै? नहि चोखा छै, नहि पापड़ छै, कुछो नहि छै, खैतै। मम्मी कहलियै खिचड़ीमे अहाँके घी खैबै, सबटा घी पी गेलै। अच्छा। खाउ, मम्मी खाउ, खाउ। मम्मी, अहाँ खा लिअ, बुझलियै? आ हमरा खाउ ने। नहि, हमरा नहि धसत। हँ। नहि धसत, खाउ। खाउ मम्मी ने। खाउ, हम हाथ यार धोइ छी आ हमरा लेट भऽ गेलै बड्ड। अहाँ खा लिअ, खा लिअ, खा लिअ। ई बौहक बेटा आयल रहे खिचड़ीमे खाय लए ने, ई खिचड़ी साथे घी पियै लए। एक रत्ती तऽ घी रखने रहियै, शौक से कहलियै कि खा लेब, खिचड़ी बनेली, सबटा घी पी गेल। हम कहलियै